मारे तऽ हमर पेट नमहर भऽ गेलौ गे। आहा, ऐसा। मारू ना हमर भाई के, यो हे मारू ना। हाँ, गोर लगै छै। हमारा पकैला जान शौक करै छे, हरदम हमारा तू फेर में रहै छे, दके तू टाइम जान मिले नहीं अबै छे। झूठो के प्यार छौड़ा क के खाली बिजी रहै छे, झूठो के प्यार छौड़ा क के खाली बिजी रहै छे। ब्लाउज हमर माय मरि गेलै, हम जन्म दैते हमर माय मरि गेलै तऽ बाबू केकरा लऽ के जती ब्लाउज के कपड़ा केकरा देते? अहाँ बुझल नहि जाइ छै अपने के, दुनू प्राणी जब जब मरे छै तऽ बैतरनी के नदी पर खड़ा रहै छथिन। पहिले जे मरे छै से, आ जब अहाँके माय पहिले मरि गेलखिन ने, तऽ बाबू के वेटिंग करै छी अहाँके मम्मी, यानी कि माय रुकल है। हाँ हाँ, वेटिंग इंग्लिश बता गेलखिन। धिया पुता पढ़ै छै ने एखन। हाँ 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 हाँ, तऽ ब्लाउज सेहो दिअ पड़तै, ताहिके बादमे एगो छत्तो दिअ पड़तै। छत्ता? अच्छा, होतै। छत्ता कैला कि रौदा। हाँ, बाबू के रौदा लगैत रहलै या। जुत्ता एकटा सेहो दिअ पड़तै। यो महाराज, नहीं तऽ ई बुढ़वा सुनियौ, कथी सुनियौ? सुनियौ ना, कथी कथी तो कमाइ छियै? नाटक करै छै? आब कमाबै ना। कहिया कमेबै? एकटा बच्चा के बाप के कनि दूध। कल सा उठा बहिना के बहिना, कल सा उठा बहिना। कल सा उठा बहिना के बहिना, कल सा उठा बहिना। हो जहिया सयाले आस महीना, जहिया सयाले आस महीना, झिझिया बना ये बहिना, झिझिया बना बहिना, कल सा उठा बहिना ये बहिना। जे साड़ी लगा दे। हाँ तऽ पंडित जी। यो लेंगड़ा पंडित जी आए छी, पंडित जी की औरो कही पंडित जी पूजाबै छी अहाँ अथी अहाँके घरवाली, घरवाली के लागी। रतन भाई, आइ हो दुए 3 महीना में एकदम गोरा गेल छ, कथी खाइ छ? जे बुझै नहि छी, रौद में रहै छियै बाहर में ठाढ़ भेल। से हो तऽ गोरा जे गेल छ से। तऽ रौद में तोरा कारी होइ छै कि गोर भऽ जाइ है आदमी? ए, मुँह के झाँपि के रखै छ? एकदम पूरा कनिया नहि रहै छौ, ना रहै छियै घोघ तनने। आयो भैया, तऽ हाथ पर आयो लोक के रहे safety jacket, dress, full pant, jeans, vest, ई की छै हौ? हम छियै गोरमैन, से नहि बुझै छियै? अच्छा, लोक कोई फोरमैन, तो छै गोरमैन। वएह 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 कहै ला गड़बड़ा गेलै। ए, मतलब फोरमैन छ? हाँ। आ कोन कंपनी में आयल छ? टोपी। टोपी में? हाँ। कंपनी नीमन छौ बुझा ने? एक नंबर है। आ मतलब आइ जे बारिश देखो तो भैया, बारिश जे बरस रहल छै, हाँ, तऽ केना तोरा केना मन होइ छौ ई कह के देखो ई सब? जे बारिश जे भऽ रहल छै ने, हाँ हाँ, तऽ अपना की करबै? तऽ कतौ जाकऽ छतरी लगेबै। आय भैया। हाँ। आय हो तो छतरी लगेबो के छतरी तो लगा चुकल छ? वएह तऽ लगा चुकल, बिसरि जाइ छियै ने। आ देखो रामलोचन भाई सिराहा जिला से कतार में कथी कथी कर रहल है भैया? हाँ। कथी कथी कर रहल छ ये कंपनी में आबि के तऽ? कंपनी में इएह देखै छी, खाली काम करै छियै आ करबो करै छियै। मतलब कोन मेन छ, गोरमैन? हाँ हाँ, गोरमैन। के साँचे कहै छी, अब रहल नहीं जाइया, तोहर जुदाई अब सहल।